भगवान, भात नहीं खाबे तो कथी खाबे? हैं, पकवान दियो तोरा सुन के खाए लागे। कहा दोनी भात का का देलिए खा ला, अते अते खा ले तो यो मुंह तक या मुसुइए देबो अखन कोरही बात सब। नहीं तो खाइबे तो नहीं होत नहीं ना, मुंह तक नहीं खेबे तो नहीं खो। भाग जो, हम छोड़ देब। दाई। हाँ, कब भेलो? 500 वाला। अरे, तोरा काल्हे नहीं पैसा देने नहीं हो? काल्हि देले ना, तो अभी तो देले 500 रुपया हमरा। अरे, अरे बाप पुतार से पानी नहीं मांगे जो हमरे खाली मांगबे। बाप के बाप सुनबे नहीं करी, तकरा हम कहीं धोआ दिया तो तोरे काबू नहीं। हम पाए तो पाए जल्दी, हमारा तो बुझी छी ना केना आदत हमार। देने जल्दी। अरे, तोर बापो नहीं दे छो पाए ना, तोर मतार दे छो पाए। जे ओ वृद्धा पेंशन आबै आब सब तोरे दऽ दै छियो। हाँ, आ एगो दूगो हम दबाइ ला धैने रहै छी। हे भगवान, देखी ये के बोले। जे दाई, कालो भगल आइलो तो भगल वाला प्यारे दाई हमर, रात में कुछ जाए तो देबू तोरा। रे, तू कैला एना कर छै? हमरा एगो दबाइ बीरो ला नहीं रह दै छै पाइ। तो कालो के बकरा भगल आइलो, बकरा भगल भगवान। तो बूढ़ा पेंशन मिलल छलू ने तोरा? हाँ। तेले नहीं छलियो वा त खाइयो ले ना खनका। अमूल्य खा लो। भैया। जाइ छी हम, जाइ छी। हे भगवान, ई की करते नहीं करते एकर बाप जानते कि हमरो की करते की नहीं। आई छोरा बाते नहीं बुझे। कनिया भऽ गेलै, कनिया केना रहतै? कनिया रहै छै चिंता में पड़ल, की करे हे नहीं करे, हमरा समझे नहीं अबैया बा। भैया, भैया, भाई, पैसा है? पैसा ला। हे, हरी हेलो रे, बाबूजी बाबूजी कहबे कि कुछो कहबो करबा? उठा। कान में के लगला के दे। कान में के लगेला? हाँ। छोड़ा फेर बदमाशी खेल गो। हाँ। आ तू सहैत रह। हम कहली नहीं लगे, तैयो लगल, कानो के चीर देली। हैं, हम सब कहलिए कि आई छोड़ा के बियाह भऽ जेतै तऽ सुधरि जेतै, नीक भऽ जेतै, कनिया सब ठीक कऽ देतै। कथी न कथी खा के अभी है, कुछो कहै छी कुछो सुनी कुछो। हे, आ तू चुपे चापे रहबो हो तऽ सहैत रह। हम सब तऽ सहिते रहलिए, आब तोरो सह पड़तो। दिमाग खैने। आइ तऽ हमर कान चीर देलक, कहियो हमरा मारियो देत। माय कहाँ है भाई? छोड़ा के सब पैसा नहीं हुए बुढ़िया। हम कते कहै छियै ओकरा, 1 रुपया नहीं दे, 1 रुपया नहीं दे। आ ई सब सोना झलकैने है, पैसा झलकैने है, त बिगड़बे करते ना। आ दोस्त के कर फलाना के बेटा बिगड़ गेल हैं। माय, ये कहाँ से तुम गे माय? ई सब हमरा चैन से नहीं रहते। तो कहियो जे कोनो काम में निकलबै, साला टेंशन तऽ घर में लेने छियै। हम अकेले दोषी नहीं छियै, हमरा घर में सब दोषी है। हमर परिवार, हमर माय सब दोषी है। आ हम कथी कहने रहलियै, कथी भऽ गेलै? जेहे सोचने रहलियै से भेलै। कथी भेलौ? कथी नहि भेलै? पोता कहाँ हो? पोता ओ तऽ कथी हम कहि तोरा तऽ डरे हम कहबो न करै छियौ। हम चली ओहि हाथ के खीबै आ उ घरमे से निकललौ आ हमरा कहै छी कॉपी लेने चलौ आ कहै छी दे हमरा पाइ, हमरा पाइ दे न तऽ हम की से की कऽ लेबौ। कहलियै तो हमरा न हबा पाइ, हम दबाइ बीरो ला देने रहै कनिका निकालि के देलू सभे लग। पाइ दै छी ने तू, तू पाइ दही, कनिया सोना जेवर देतै, बाकी जे रहतै ने से हम भोगबै। ओ बाकी जते कर्म करतै कुकर्म करतै सब हमर कपार में रहतै। रे हम कोन जन्म के पाप कऽ लेने रहलियै से एहन बेटा देलकै। तोरा हम बार बार कहै छियौ गे माय, ओकरा पाइ नहि दे, पाइ के लत नहीं लगा। रे बच्चा के जे पाइ के लत लागि जाए है, आई देखले हम छोड़ा कथी करे से मालूम हो तोरा? नहीं। पढ़ जाए हो रे, लोग सब कहे हमरा तोर बेटा गांजा पिए हो, गोटी खाए हो, रे न जाने कथी कथी करे है। आ देखी तू कथी कहले रे, उ छोड़ा के बियाह कर दे, जगह में चल अते आलो जगह में बेचारा। देखी उ सुशील बच्चा, उ बच्चा गरीब के बच्चा लय अयले घरे, कतऽ रखबे पाप। हम कहैत रहलियौ छोड़ि दही एकरा, बियाह तियाह नहीं करा, तब बियाह करा दिले भोग। लोग सब कथी कहै जान छी, बेटा तोहर गांजा भांग न जाने कथी कथी खाए है, कते के मुँह सीबी है, कते के कवि है कि हमर बेटा न है सुथर है, कते झूठ बजी हम। तो हम आब एहिमे की करियौ, एगो पंडित जी कहने रहे एकरा बियाह कऽ दियौ तऽ ई ठीक भऽ जायत। भऽ गेलौ ने ठीक, गोटी सुइया कथी कथी खाए हो, नाम रोशन करे हो हमरो आ तोरो। पंडित जी से तऽ कहलको आ धामी ले चलि जो, आ धामी कोनो दोसर चीज कहतो ओहो करिए। रे अभी के युग केहन जन छी, लोग शुरुए से धिया पुता के कोन जगह केहन करी से। हम एगो बाहरो कमाओ घरों के देखू, सब काम हमरे ऊपर रहते तो धिया पुता के के देखते का? तो तोरो कनिया तो पाइ दऽ दै छलौ, तोरो कनिया भी चलि गेलौ तऽ दऽ दै छलौ। जखन ता तोरा हम कहलियौ बौआ के बॉर्डर्स कऽ दै छियै, दोसर जगह पढ़ दै छियै, नहीं हमर पोता हमरा घरे रहत, हमरा गाड़ी में रहत, हमरा गाड़ी से जते पढ़ हम देखब हम खुआब। बड़ निमन भेल ना। हम किया नहीं गेली से बिगड़ जते, उ केकरा लत में चलि गेलै? सब तोरा करने से। आ कोनो बेउत सोच से उ केना सुधरतो बुझले? आ इहे करते रहबे कि ड्यूटियो में जाबे, कमाई छी तब नहीं एते चले छो, नहीं तो सब भूखे मरते। एगो बात सुन, ए छोड़ा के एगो अथी है, कथी कहै छै तोरा, सुधार केंद्र। हाँ। जेहने छोटका में जे कहने रहलियो बॉर्डर्स दऽ दै छी बच्चा पढ़ते नीक से, तेहने है जे बिगड़ जाए एहि टाइम में जवान में बड़का में, ओकरो लागी सुधार केंद्र है, ओहिमे धऽ देबो तऽ फेर पोता के नहीं देखबी 2 बरस 1 बरस से कहि दै छियो। आब हम कथी करियो, हम तऽ कहि दिलियो तऽ आब तऽ हम बूढ़ भऽ गेलियै, आब तोहर बेटा सुधार तो केना तऽ तू सोच। आ फेर धऽ देबो तऽ ई फेर नहीं कहे कि हमर पोता हमरा गाड़ी में चाहिए से कहि दै छियो। तोरे एकदम रहे हो लाड प्यार, तोरे लाड प्यार से ई 10 दिन देखऽ पड़े। आ हम कहने रहती ओहि टाइम में आ ई दशा नहीं देखते मैं। आब हम नहीं कहब, सुधरतै से बात कह। तऽ ले हम अभिये जाइ छी, हम ऑफिस नहीं जाके पहले वही जाइ छी। हाँ। केना होय बेत कऽ के ओकरा छोड़ा के पठा से। हाँ, ठीक है जाओ। ले। हे भगवान, पोता बगैर तो हम नहीं रहै छी। बच्चे से तो कहै छलियै हम नहीं जाय देलियै, लेकिन अभी सुधार दियौ। पोता बगैर हमरा छाती पर तो पत्थर धरऽ पड़त। बाबा केना है? ठीक है, ठीक है। अच्छा बहुत बढ़िया है ना, चल रहा है काम धाम। राहुल ए राहुल, मामा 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 कहाँ कहाँ वाह कहाँ है? वाह रे। की बात, बहुत दिन भऽ गेल। आँय जाइ छी, छुप छुप के जाइ छी। आँय, हमरा मालूम नहि होइ छै, हमरा आँखि चारो तरफ घुमि जाइ छै। कथी करै छी? आँय राहुल, कैले नहि बाजै छी? बाजू। सर, की बाजू हम? बाजू नहि, हरजाना निकालू, हरजाना। मामा कहीं ना छोड़ देतो। ये सार, मामा तेकर होबे करी, बाप के होबे नहीं करी, तो हमर होतो। तो छोड़ ना, हटा ना, दो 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 के मिला ना। हाँ, पैसा दो दे मम्मी। तू ही बड़का बाप के बेटा छे तो तू दो दही ना। हम मांगनी हो पैसा। तोरे ला पैसा दो दही मिला जुला के आ चली छी। राहुल, हरजाना निकाल। कथी तकै छी मुँह? राहुल, आइ के नाश्ता भऽ गेल, बड़ नीक। सर, झाड़ पात नहीं सर। हट हट, आइए से भाग। नमस्ते सर। बाबा। बड़ निमन बोल रहा हो। छोड़ू बला। केना छोड़ी बोल रहा हो? बला छोड़ू, काने के ले ली बलवा ले, छोड़ बला। नहीं, बोला चाहिए हमरा। बला छोड़ू ना, खोल ना। आइ हमरा पोताके लऽ जेतै, हम केना रहबै? ओकर महतारियो नहि अइ जा। हे भगवान। कैला कने छै हैं? आइ बौआके लऽ जेबै। देख देख भाई, काइन के विदाई नहीं कर। जेहने तोरा पोता हो ने तेहने हमर बेटा है। केना नीक होते से रास्ता में जा रहल छी ने। किनका देखैयौ? नहीं, तू नहीं देख। तू जे देखबे फेर से नहीं जाइतो तू, आ फेर जे नहीं जातो उहे रवैया देखबे जेहन देख रहल है। नीमन देखला चाहे छे तो जो तू भजन कर, तू भगवान लगा, लेकिन ओकरा जाय दे। उ चलि जेतौ तब तू अइहे। हम जानै छी तोरा कते बीती से भाई। जो निम्ने होती, जो ले जो तू भगवान के मना कि निमन हो, निमने होते। राहुल, राहुल। जी बाबूजी। उठ। जी बाबूजी। हम के छी? बाबूजी। चिन्ह लेले ने? हाँ बाबूजी। बाबूजी के कते इज्जत करे छे? बहुत। बाबूजी के बात करबे? जी बाबूजी, करबे। तू हमरा जोरे चलबे? कत बाबूजी? फिर सवाल। नहीं बाबूजी। हम जतऽ लऽ जेबो ततऽ चलऽ पड़तौ, आ जतऽ रखबो ओहिए रह पड़तौ। रहबी ने? जी बाबूजी, रहबे। चल अभिये से, जेहने छे तेहने चल। चल। जी। हमर बेटा ही जाब छै, दर्शन करब छै। हे भगवान, हमरा देख लेती तऽ जेबो नहि करतै। हे भगवान, निमन करबै।